की दिक्कत छै? सब चीजके दिक्कते हइ। देखलखिन गऽ, घर दुआर सबटा खसले पड़ले हइ। घर लए पाइ नहि भेटल छै? नहि। तऽ जाइ छियै ने मुखिया जीके कहऽ लेल? मुखिया जी हइ बरहामे, तऽ मौगी भऽ कऽ जेबै कि मुखिया जी औतै? एलथि है एको बेर 5 साल में? कहियो नहि। हम देख, हमसब नहि चिन्हबो नहि करै छियै जे केहन मुखिया हइ आ केहन मुखिया की सब काज केलखिन हँ मुखिया जी 5 साल? किछु नहि समझमे, किछो नहि देलखिन हँ अखन तक। तऽ एबो नहि केलखिन हँ। ई जीत कऽ गेलखिन हँ, तकर बाद तऽ एबो नहि केलखिन हँ ई पंचायतमे। अच्छा, मने इलेक्शन के बाद से आइ तक कहियो नहि एलखिन हँ? तऽ अहाँ सब जाइ छियै ने कोनो शिकायत लऽ कऽ? हँ, जाइ छथिन शिकायत लऽ कऽ, तऽ ओ तऽ कहै छथिन कि हमरा अहाँ सब वोट नहि देने छी। अच्छा, अहाँ सब वोट नहि देने छी? तऽ वोट दियनि नहि दियनि, मुखिया तऽ ओ एतुको छथिन, तऽ कोनो काज तऽ एतुको करबाक चाहियनि लोक। लेकिन नहि, कोनो काम नहि करै छथिन। कोनो काज नहि 5 सालमे? मने अहाँ सबके वार्डमे कोनो काज नहि? कोनो काज नहि। हमसब ठीकसँ पहचानितो नहि छियनि हुनका। अच्छा, पहिचानितो नहि छियनि। तऽ ओ तऽ मुखियाइन छथिन, तऽ हुनका अलावा हुनकर पति घूमैत हेथिन। हुनकर पतिए छथिन, हुनका पतियोके नहि चिन्है छियनि ने। एबे नहि, सेहो नहि एलखिन? नहि, हमरा सबके वार्डमे तऽ नहि एलखिन हेँ। जय मिथिला, हम स्नेहा झा और अहाँ सब देख रहल छी मिथिला मिरर। मिथिला मिरर के चुनाव विशेष कार्यक्रम कहियो मुखिया जी में अहाँ सबके बहुत बहुत स्वागत अछि। एहि कार्यक्रम के लऽ कऽ आइ हमसब पहुँच गेल छी मधुबनी जिला के बाबूबरही प्रखंड के मुरहद्दी पंचायत। मुरहद्दी पंचायत की मुरहद्दी गाँव अछि, एहि वार्ड नंबर 5 छियै। एतुका किछु स्थानीय लोकसभ हमरा सब सङ्गे छथि, हिनका सबसँ बात करब आओर जानऽके कोशिश करब जे वर्तमान मुखिया छथिन उषा देवी से कतेक काज हिनका सब लए केलखिन हँ, आओर सरकार द्वारा जे पंचायती स्तर पर योजना सब बनायल गेल छै तकर कतेक लाभ हिनका सब तक पहुँच पेलनि हँ। ताहिसँ पहिले जे लोकनि हमर सबके वीडियो यूट्यूब पर देख रहल छी, हमर सबके यूट्यूब चैनलके सब्सक्राइब कऽ दियौ, आओर जे लोकनि फेसबुक पर देख रहल छी, फेसबुक पेजके शेयर आओर लाइक जरूर करी। तऽ चलू हिनका सबसँ बात करै छियनि आओर जानऽके कोशिश करै छी। की नाम छै दाइ अहाँके? फूलो देवी। की सब काज केलखिन हँ मुखिया जी? मुखिया जी कथी काज, लेट्रिन बाथरूम और नहीं देने है। वही दिन में एकटा घर देने रहे। कहिया कहिया? बहुत भेटलै दिन, वही जमाने में। बहुत पहिले? बहुते पहिले, तहिया से नहीं देलक। पैखाना नहि बनेने छियै? नहीं नहीं। तऽ कतऽ जाइ छियै तहन? गाछी बिरछी जाइ हइ। बाध बोनमे जाइ छियै? बाधे बोने गेल। अच्छा, तऽ आओर की सब काज केलखिन हँ मुखिया जी? अहाँ सबके वार्डमे आओर की की काज भेलै? अखन नहि किछो भेलै, कथी के? नहि। पोल सबमे लाइट सब लागल छै? हँ, पोल में लाइट लगल छै। लागल छै? नहीं लागल। लाइट सरकारी देने है ने। नहि लागल छै लाइट सब तऽ? आ रोड सबमे पीसीसी सब भेलैया? रोड सब बनलैया अहाँ सबके इम्हर वार्डमे? नहि। एकोटा नहि? तऽ 5 सालमे एको बेर एलथि है कि नहि मुखिया जी अहाँ सबके हाल चाल जानै? नहि नहि, कहियो नहि, नहि। एको बेर नहि? नहि। अहाँके की नाम छै काकी? प्रमिला देवी। 5 सालमे एको बेर मुखिया जी नहि एको एलखिन? बेर नहि एलखिन हँ, कभी नहि। अहाँ सब जाइ छियै ने कोनो काज, कोनो शिकायत लऽ कऽ हुनका लग जे एहिके जरूरत अछि? नहि करै छै ओ। की कहै छथिन? कहै छथिन जे हमरा तू सब नहि जितौने छह तऽ हम सब तोरा सबके काम नहि करब। अहाँ सब नहि जितेने छी? हँ। लेकिन मुखिया तऽ ओ एतुको छथिन, तऽ हुनका तऽ सुनबाक चाहियनि। नहि नहि, किछु नहि सुनै छै। तऽ अहाँके पैखाना सब बनेने छियै? हम बनेने छियै। बनेने छियै? बनेने छियै। अच्छा, एना ओहि सरकारी योजना वाला नहि बनल छै? नहि, किछु नहि। घर तर लए पाइ भेटल छै? नहि नहि, किछो नहि भेटल। नहि भेटल छै। तऽ अहाँ सब जाइतो छियनि तऽ कि सुनवाइ नहि होइ छै मुखिया जी? कोइ सुनाइ नहि हइ। एहि गाममे एबे नहि करै छथिन। एको बेर 5 सालमे एको बेर नहि एलखिन? नहि, कहियो नहि अबैया। तऽ मने ओ मुखिया छथिन तऽ इम्हर एको बेर देखऽ लए नहि एलखिन हँ? की देखला नहि अबै छथिन किछु, कहियो नहि। रोड सब बनलैया अहाँ सबके? नहि, किछु नहि बनल छै। नहि देखै छियै? पोल में लाइट सब नहि हइ। लाइट सब कतै नहि, लाइट नहि, किछु नहि। नल जल वाला नल सब लागल छै? लागल छै, चालू नहि छै। पानि नहि आबै छै? नहि। कते दिन पहिले लगलै नल सब? महीने भेलैया। 1 महीना पहिले? पानि एको दिन नहि एलै? एको दिन एलै पानि। अहाँके की नाम छै दाइ? रामदान देवी। की सब काज अहाँके भेलै? कोन कोन योजनामे पैसा भेटलै? किछोमे नहि हमरा ओकर पाइ भेटलै। किछु किछु नहि काज? 5 सालमे की काज केलखिन हँ मुखिया किछो जी? नहि। हमरा चिन्हबो नहि करैए मुखिया केहन छै से देखनी। चिन्हतो नहि छियनि? नहि। 5 सालमे एको बेर एबे नहि केलखिन? एबे नहि केलै, देहो नहि देखने छी। तऽ की अहाँ सब जखन चुनाव भेल रहै तऽ वोट तऽ अहीं सब देने रहियनि? हँ, वोट तऽ देने रहियै। तऽ ताहिके बाद से एको बेर नहि एलखिन? नहि, एको बेर नहि एलै। अहाँके घर तर लए पाइ भेटल छै? नहि। नहि? पैखाना बनेने छियै? अपना दिससँ बनौने छियै पैखाना। तऽ की योजना वाला मे कि अहिना अपन प्राइवेट? अपना अपना पाइ लगा कऽ। अपना पाइ लगा कऽ। अच्छा, अहाँके की नाम है? बिंदी देवी। की की दिक्कत छै? सब चीजके दिक्कते हइ। देखलखिन गऽ, घर दुआर सबटा खसले पड़ले हइ। घर लए पाइ नहि भेटल छै? नहि। तऽ जाइ छियै ने मुखिया जी के कहऽ लेल? मुखिया जी हइ बरहामे, तऽ मौगी भऽ कऽ जेबै कि मुखिया जी औतै? एलथि है एको बेर 5 सालमे? कहियो नहि। हम देख, हमसब नहि चिन्हबो नहि करै छियै जे केहन मुखिया हइ आ केहन मुखिया नहि। एखन आबै छथि कि नहि भोट कालमे? नहि। एखन नहि? भोट मांगऽ नहि एलखिन हेँ? नहि। ओकर गाड़ी कहाँ आबै है? तऽ ई पोल पर लाइट सब छै अहाँ सबके वार्ड नहि, मे? कतहु नहि, अन्हारे अन्हार। एकोटा लाइट नहि लागल छै? आब रोड सब बनलै या रोड के पीसीसी सब भेलै? चिमनी देखै नहि छियै रोडके? नहि बनलै या? घर है नहि? नहि बनलै या? लेट्रिन बाथरूम किछु नहि। तऽ 5 साल मे एकोटा काज नहि भेलै मुखिया जी द्वारा? नहि। तऽ अहाँ सब सब गोटे मिल कऽ जाइ छियै ने कहऽ लए जे हमरा ई दिक्कत अइ या किछु? कतबो दूरके छथिन तऽ मुखिया छथिन, हुनका लग तऽ जेबनि शिकायत लऽ कऽ। जाइ छियै? कहियो गेलियै? जाइ है कऽ जन पुरुख कहे तऽ सुनवाइ नहि केलक, नहि केलक, ओहि बातके सुनवाइ नहि केलक। एक तऽ गेल नहि बेसी। की की नाम है दाइ अहाँके? हमर बौआ दे। की की सब अहाँके की दिक्कत छै? हमरो ने किछु भेटल अछि। की नहि भेटल अइ? घर ला पाइ नहि भेटल छै? पहिने भेटल छै, कहिया कतऽ। इंदिरा आवास वाला मे? हँ। अच्छा, पैखाना बनेने छियै? 25,000 भेटल अछि। नहि, किछो नहि। पैखाना नहि बनेने छियै? आओर मुखिया जी की सब काज केलथि हँ 5 साल मे अहाँ सबके वार्ड मे? किछु नहि। एकोटा काज नहि गिना सकै छी? एकोटा नहि, एकोटा काज नहि। कलो नहि देलक। अहाँ एखन तक कल नहि दै छै? नल जल वाला नल लागल छै? हँ, लागल छै, महज पानि नहि अबै छै। कहियो पानि नहि एलैया? कहियो नहि, कहियो ई नहि। जे ई नल सब लागल छै, सबमे पानि नहि आबै छै? नहि, नहि। एको बेर नहि एलैया? की नाम है अहाँके? नीतू देवी। की सब काज केलखिन हँ मुखिया जी 5 साल? कुछ नहि समझमे, कुछो नहि देलखिन हँ अखन तक, तऽ एबो नहि केलखिन हँ। ई जीत कऽ गेलखिन हँ तकर बाद तऽ एबो नहि केलखिन हँ ई पंचायतमे। अच्छा, मने इलेक्शन के बाद से आइ तक कहियो नहि एलखिन हँ? तऽ अहाँ सब जाइ छियै ने कोनो शिकायत लऽ कऽ? हँ, काज जाइ छथिन शिकायत लऽ कऽ तऽ ओ तऽ कहै छथिन कि हमरा अहाँ सब वोट नहि देने छी। अच्छा, अहाँ सब वोट नहि देने देने छी? छी। तऽ वोट दियनि नहि दियनि, मुखिया तऽ ओ एतुको छथिन, तऽ कोनो काज तऽ एतुको करबाक चाहियनि लोक। लेकिन नहि, कोनो काम नहि करै छथिन। कोनो काज नहि 5 साल मे? मने अहाँ सबके वार्ड मे कोनो काज नहि? कोनो भेलैया? काज नहि। हमसब ठीकसँ पहचानितो नहि छियनि हुनका। अच्छा, पहिचानितो नहि छियै? तऽ ओ तऽ मुखियाइन छथिन, तऽ हुनका अलावा हुनकर पति मुखियाइन घूमैत छथिन, तऽ हेथिन। हुनकर पतिए छथिन, हुनका पतियोके नहि चिन्है छियनि ने। एबे नहि केलखिन। सेहो नहि एलखिन हँ? नहि, हमरा सबके वार्डमे तऽ नहि एलखिन हँ। इम्हर आंगनबाड़ी छै अहाँ सबके इम्हर? आंगनबाड़ी केन्द्र छै। तब जाइ छै बाल बच्चा सब पढ़ऽ लेल? हमरा सबके बच्चा तऽ नमहर भऽ गेल छै, लेकिन छोट छोट बच्चा सब जाइ छै। जाइ छै? खुलल छै? फिलहालमे खुलल छै या नहि, बन्दे छै। बंद छै। तऽ देख रहल छी अहाँ सब जे आगू आउ ने, किछु आओर गोटे छथि, हम हुनको सबसँ बात करै छी। की नाम है अहाँके? पूनम देवी। अहाँके की दिक्कत छै? हमरा राशन कार्ड और कुछो नहि है, आ कथी कहै छै, इंदिरो आवास और नहि मिलल है, कुछो नहि। अच्छा, घर ला पाइ नहि भेटल छै? नहि। आ राशन कार्ड नहि छै? नहि छै राशन कार्ड और तऽ कुछो। अप्लाई केने छियै? फॉर्म तॉर्म भरने छियै? 2 बेर 3 बेर करौलियै, नहि एलै हन। कतेक दिन पहिले? इहो बेर करौलियै, 1-2 साल पहिले तो करौने रहियै। मतलब 2 साल से कऽ रहल छियै, एखन नहि, तक नहि भेलै? नहि भेलै। की कहै छथिन मुखिया जी, की दिक्कत छै? जाइ छै, एबे नहि करै छै, पेपर सब सब कुछ अथी कऽ दै छै, नहि होइ छै एहिमे काज, कागजे नहि अबै छै। नाम नहि आयल एखन नहि। तक? आओर अहाँके घर तर ला पाइ भेटल छै? कुछो के पाइ नहि। नहि? नहि। पैखाना बनेने छियै? नहि बनल है पैखाना। नहि? नहि। तऽ की अहाँ सब तहन बाधे बोनमे जाइ छियै? हँ, सब बाधे बोने जाइ छियै। तऽ मुखिया लग जाइ छियै ने अहाँ सब शिकायत लऽ कऽ, कोनो जरूरत होइ छै, हमसब कोनो जेबै केना दिक्कत? कऽ मुखिया जी लग? हमरा आर तऽ देखबो नहि केने छियै हमहूँ सब। 5 साल मे अपने एलथि हँ कि नहि मुखिया जी? नहि एलै कोइ नहि। एको बेर नहि? तऽ देख बाढ़ि आयल छलै हँ, तखन तऽ ओ एबे नहि केलखिन। की एको चीज की नाम गरीब की भेल दाइ? गरीबा के किछु नहि। किया, की की मुखिया जी नहि किछु करै छथिन? कथी करै छथिन? 5 साल मे किछु नहि केलखिन हँ? किछु नहि। की सब नहि? अहाँके की दिक्कत छै? सब चीज के दिक्कत है, हर एको चीज के, कल के, घर के। घर ला पाइ नहि भेटल छै? नहि। तऽ एखन आबै छथि कि नहि वोट मांगऽ लेल? वोट मांगे ला तऽ दुनिया संसार के लोक अबै है, के नहि अबै है? ताहिके हँ, बाद कहतै कोइ नहि। 5 साल मे एलथि हँ कि नहि एको बेर अहाँ सबके हालचाल नहि यौ, पूछै लए? किछु नहि। किछु नहि? किछु नहि। तऽ कल तऽ एखन नहि भेटै छै, नल जल वाला नल लागल छै? किछु नहि, कल कतहु नहि। नल नल नहि लागल छै? किछो के नहि कहै छियै तऽ। राशन कार्ड छै अहाँके? हँ, सब चीज के राशन कार्ड है, हर एको चीज है छै। आँय? तऽ नहि कहियौ, कहियौ मुखिया ने। के तऽ जिता देलियै, गरीब छियै, मुखिया के जिता देलियै, आ मुखिया दै है किछु नहि। आँय? तऽ जिता दै छियै, अखनी पैर पकड़ै छियै, आ तब अहाँके पैरो पकड़ै तैयो नहि किछो दै छियै। नहि तऽ नहि, भोज खाय केला नोच देत मुखिया जी आब। तऽ एते तमसायल छियनि मुखिया पर? नहि, केना नहि तमसेबै? जितेलियै तऽ अहीं सब वोट दऽ कऽ। बाढ़ि एलै तऽ एकोटा पाइ नहि ककरो देलकै। नहि, बाढ़िमे एकोटा कोनो मदद एकोटा पाइ नहि? नहि, कोनो मदद नहि, घूर घूर सब चलि एलै। गेल रहियनि मांगऽ गेल लए रहै मदद? तऽ तऽ की गेल कहै छलखिन? कहलकै हमरा तू सब नहि जितौने छह जे तोरा देबऽ। अपनो गाम वाला के नहि अहाँ सब नहि जीतेने छियनि तऽ अहाँ सबके काज नहि करता? नहि करतै नहि। अच्छा, मनरेगा वाला काज इम्हर भेलैया कि नहि अहाँ सबके इम्हर? मनरेगा में मजदूरी सब भेटलैया? किछो नहि, कहाँ कोइ किछु नहि भेटल ग। की नाम अइ? लड़ुवती। अच्छा, अहाँके वृद्धा पेंशन भेटै छै? किछु नहि। नहि, वृद्धा पेंशन नहि भेटै छै? नहि भेटै छै? फॉर्म ताम भरि कऽ देने छियै? हँ, सबटा देल है। तऽ की कहै छथि, की दिक्कत छै? किछु बजबे नहि करै छै। किछु बजबे नहि करै छथिन। घर तर लए पाइ भेटल छै? नहि, किछु नहि। पैखाना बनेने छियै? किछो नहि, उजरल पुजरल घरमे रहै छी। किछु किछु नहि भेटलै? किछु नहि। कथी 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 के 300 रुपया लऽ लेलकै? ओ बाथरूम के ताहिमे दे गया घर दगा घर अथी बाथरूम दगाया देलक। पैखाना लए। हँ। के लऽ लेलखिन 300 टका? धोबी है से। धोबी की छथिन? आब कथी नहि क्या गेलै, ओकर माय मरि गेलै कथी दिन तऽ नहि ओकरा ये। 300 का रुपया अहाँ सबसँ लेलथि है? हँ हँ। तऽ अहाँ सबसँ लेलथि है 300 रुपया, तऽ किया देलियनि? घूस तऽ नहि देबऽ पड़ै छै। कहलकै अबै है अबै है। कोनो कामे नहि करै छै, तहू पर नहि होइ है। नहि देबै तऽ काज नहि हेतै। नहि, आ देलो पर नहि होइ है। घूस लै है इंदिरा आवास में, तब इंदिरा आवास दिबै। के लै छै इंदिरा आवास? जे दिबै है से सब एहिठाम का जे मेन आदमी सब छै से सब। मतलब घूस देबे पड़तै? हँ, देबऽ पड़तै। ओहि बिना काज नहि नहि, हेतै। काज नहि हेतै। लेकिन सरकार द्वारा तऽ नहि कहल गेल छै जे घूस चाही। हँ, तऽ घूस लै छै, 10-10 हजार घूस लै छै एकटा इंदिरा आवास पर। एकटा घर के पाइ। हँ हँ। पैखानो वाला पर घूस लागै? ओहो में लै है घूस। ओहो में लै छै। ओहिमे 2000 टका। हँ, 2000 का। की की कहै छी? ने घर देने है, ने लेट्रिन बाथरूम है, ककरा ने लेट्रिन बाथरूम, हमरो किछो कथी नहि देने है मुखिया। तऽ गेल रहियै ने मुखिया जी के? गेल रहियै। की कहै छै? कहलकै आब अबै छी, आब अबै छी, आबिते आबिते नहि एलै। नहि, एखन तक नहि, किछो नहि। दिक्कत कतऽ आबै छै? अहाँ सब मांगऽ जाइ छियनि तऽ किया नहि सुनै छथिन? नहि सुनै छै, सुनबे नहि करै छै, देबे नहि करै छै। देबे नहि, घर हमरो के देने अछि, कतहु किछो नहि, आ गरीबसँ गरीब छी। अपने तऽ चारू बगल पिटा लेलकै, कहाँ नहि कहै छै, एहन भारी मकान पिटा लेलकै यऽ, एते ट्रक चलै छै, पैसा कमा कऽ निहाल भऽ गेलै। हमरा सबके जनानी तऽ नहि जाइ छै, आदमी सब जाइ छथिन, ककरो सुनाइ कोइ सुनाइ नहि छै ओहिठाम। कहै छै अहाँ सब जितौने नहि छी, हम की देब अहाँ सबके, किछु नहि देब। कोनो सुनवाइ नहि? कोइ सुनाइ नहि छै मुखिया सब। कहियो चेहरो नहि देखने छियै हमसब केहन छै या नहि छै। सहयोगी के कहबनि कि कनि पोल दिस सेहो देखा दैत, जे जे जनता कहि रहल छै जे लाइट सब नहि लागल छै, तऽ ओकरा जे छै एस्टेब्लिश कऽ कऽ सेहो देखा दैत जे लाइट सब जे छै पोल पर से सहीमे नहि लागल छै। तऽ जे जे पंचायतमे जे लोकसब जनता सब कहै छथि गाँवमे जे ई काज नहि भेलैए तऽ ओ सच छै। आओर जिनका वृद्धा पेंशन भेट रहल छनि, जिनका कोटामे राशन भेट रहल छनि कहै छथि तऽ से भेट रहल छनि, आ जिनका नहि भेट रहल छनि, जे काज नहि केलखिन हँ जनप्रतिनिधि सब, से कतऽसँ जनता कहतनि आओर देखेतनि? अहाँ सब देख सकै छियै जे ई नल जलवला जे छै से नल छै, आओर लगभग जे छै हर पंचायतमे एहि नल जल योजनाके आओर एहि नलके इएह स्थिति छै। ई नल लागल छै, हमरा लगैए कहि रहल छथि जे सालो भरिसँ लागल छै, मुदा पानि एको दिन एखन तक एहिमे नहि एलैए। आओर ई उपहास कऽ कऽ जे छै किछु महिला सब कहै छथि जे नल लागल छै पर जल जे छै से एको बून्द हमसब नहि देखलियै। तऽ ई उपहास जे छै से जनप्रतिनिधि सबके छनि, जे मुखिया, जे पंचायत समिति, जे वार्ड सदस्य बनै छथि, जनता हुनका सबके जिताबै छनि, आओर ताहिके बाद जे छनि हुनका सबके जे काजके स्थिति छनि से अहाँ सबके देखा रहल छी। आओर किछु गोटे, किछु कक्का सब सेहो छथि, हम हिनको सबसँ बात करब आओर जानऽके कोशिश करब जे कतेक काज, चाहे ओ मनरेगा वाला होइ या कतेक सरकारके जे योजना छै से पंचायती स्तर वाला, से हिनका सब तक पहुँचलनि। की नाम छै अहाँके? राम बाबू यादव। की सब काज केलखिन हँ मुखिया जी 5 सालमे? 5 सालमे तऽ पंचायत भवन पर तऽ नहिए कहियो देखलियै, आ नहि गामके लोक कहियो देखने हेतै। असल बात तऽ पंचायत भवन पर बैठे तब एतऽके जनता ओकरा लग जाइ, आ ओ मानि लिअ कि जनता कतहु छै आ ओ ओकरा एते पता नहि तऽ जता कतऽ तक नहि फिरतै। दोसर घर पर जाइ छियनि कोनो शिकायत लग? घर पर मिलतै तब ने। आब अहाँ कहू जे अपन काज धान छोड़ि कऽ जनता एक बेर जेतै, 2 बेर जेतै। एकटा तऽ बनल छै पंचायत भवन, पंचायत भवन पर बैठे तब जनता ओतऽ पहुँचे अपन शिकायत लऽ कऽ। हर जगह के लोग, हर जगह के लोग जे एतऽ पंचायत भवन बनल छै तऽ ओतऽ तऽ कहियो बैसै नहि छै। रहलै काजके गप तऽ काज भेल हेतै एन्हर एन्हर तऽ रोडसँ एन्हर बरहे दिसन किछु काज भेल हेतै तऽ भेल हेतै। एन्हर वार्डमे भेलै कि नहि? हमरा वार्डमे लाइटिंग ताइटिंग बनलै ग, कुछ कुछ आदमीके, जनरल नहि, कुछ कुछके बनलै ग लाइटिंग फाइटिंग। आओर की सब कोन कोन योजनामे लाभ भेटलै? हमरा योजनामे कुछोमे लाभ नहि छै अखनी तक। लाइटिंग वलामे, लाइटिंग वलामे पाइ भेटल छै? हँ, 12,000 रुपैआ। पूरा पूरा 12,000 भेटलै? भेटल छै। ओहिमे घूस नहि लागल रहै? ओहिमे घूस नहि लागल छै। पूरा 12,000। पूरा 12,000 रुपैआ भेटल छै। रहलै इन्दिरा आवास फिन्दिरा आवास, तऽ हमसभ घूस तूस नहि देलियै, तऽ हमरा सबके सब बी पी एल मे नामो छै, कुछो छै, तऽ अता पता कतहु नहि छै, तऽ हम ओहिपर घूस दुआरे गेबे नहि केलियै, कहियो पोछे नहि केलियै। अच्छा, ओहिमे घूस देबऽ पड़तै तहन भेटतै। आब की होइ छै आ नहि होइ छै से तऽ ओ बुझतै सिस्टम। मनरेगा वाला मजदूरी सब भेलैए कि नहि? अहाँ सबके मजदूरी सब भेटलैए मनरेगा वाला मे? मनरेगा वाला काज चलै है कम, ओहि रोड सब बनलै कम सब काज चलै। एतुका लोकके भेटलैए मजदूरी अहाँ सबके वार्ड के लोक? हमरा वार्डमे आब ककरा भेटल छै नहि भेटल छै से नहि कहि सकै। नहि भेटल छै। अहाँके की नाम है काका? गगनदेव यादव। की सब काज केलखिन हँ मुखिया जी 5 साल में? कुछ नहि केलकै। कुछ नहि मने की सब काज नहि भेलैए? कोनो काज नहि केलकै एहि गाँवमे। किछु काज नहि भेलैए? नहि। रोड रोड सब पीसीसी सब नहि भेलै? कुछ नहि केलकै ओ। तऽ 5 साल में कहियो एलखिन हँ कि नहि अहाँ सबके? एबे नहि केलैए। कहियो नहि? कहियो नहि। आ वोट काल में आबै छथि कि नहि? वोट काल में अबैए, अखन तक तऽ नहिए आयल। एहि बेर नहि एलथि हँ? नहि। एना वोट के बाद एखन तक नहि एलखिन। किछु गोटे आओर छथि, हम बात करै छी। की नाम छै बाबा? प्रभु यादव। की सब काज केलखिन हँ मुखिया जी? कुछो नहि हमरा आओर लिए केलखिन। की की काज नहि भेलै? किछो नहि मे की काज सब नहि भेलै? कुछ नहि। ई रोड देखै छियै आब जाहि तरफसँ भेल होइ, कैला कि ने जे ओ अथी जे कहै छियै से पैखानो। ई रोड तऽ विधायक के फंड से बनल है। तऽ मुखिया जी की सब काज केलखिन हँ? मुखिया जी हमरा आओर लिए कुछ नहि केलखिन। किछु नहि? कुछ। वृद्धा पेंशन भेटै छै? हँ, हमरा वृद्धा पेंशन 400 टका। हँ। आओर किछु काज मुखिया जी द्वारा? आओर कुछो नहि। किछु काज नहि? किछु काज। तऽ अहाँ सब जाइ छियै ने कहऽ लए कोनो दिक्कत रहैया तऽ? ओकरा अपना छुट्टी नहि छै, अपन हवेली बना लेने छै, जाकऽ देखियौ ने ओकर घर। ओ सबटा चीज की ने जे जनताके ओतऽसँ सरकार भेजै छथिन आ ई मारिकऽ खाइ छै तऽ अपन। तऽ ताहिसँ की भेलै तऽ एहि भोटमे घरेमे की ने छै बाप बेटामे की ने जे खड़ा भेल, हमरा दिअ तऽ हमरा दिअ, तऽ ओकरा तऽ कहै छै जे तोँ की केलहक। तऽ आब लभका पर की ने जे ढरल छै, जे लभका जे करै जे भोट दै ओ जीत जेतै तऽ जे करै। तऽ देख रहल छी अहाँ सब जे पंचायत के जे जनता छथि ताहिमे जे बात छै, जे तरहक आक्रोश छै, आओर जे कहै छथि ई सब जे हिनका सबके द्वारा जे कहल जाइए जे जनप्रतिनिधि जे बनै छथि हुनका अपन 3 मंजिला जरूर बनि जाइ छनि, पर जिनका फूसके घर छनि आओर जिनका आवास योजनामे पाइ चाहियनि तिनका तक किया योजना नहि पहुँच पाबै छनि आओर पाइ नहि भेटै छनि। आओर एकटा काका बहुत नीक बात कहलथि जे मुखियाके घर पर जे आन गाँवके 5 गाँवके या 4 गाँवके मिलाके एकटा पंचायत हेतै ताहिमे हमसब मुखियाके घर पर जाकऽ किया कहियै? जहन पंचायत भवन बनल छै ओतऽ मुखिया किया नहि बैसै छथि? किया अपन पंचायतके अलग अलग गाँवके लोकके दुख दर्द नहि सुनै छथिन या बात सुनिकऽ ओकर निवारण नहि निकालै छथिन? किया 1 सालमे एको बेर जे छै पंचायत भवन पर से नहि बैसै छथि आओर लोकक जे छै लोकके बजा कऽ ओतऽ हुनका सबके दिक्कत जानऽके कोशिश किया नहि करै छथि? जनप्रतिनिधि सब बनि तऽ जाइ छथि जनता द्वारा, लेकिन किछु काज जे छै से ओ सब जनता लए नहि करै छथि। आओर ई हर पंचायतके लगभग हाल अछि। तऽ बनल रहू हमरा सब सङ्ग आओर जाबैत इलेक्शन चलैत रहत ताबैत हमसब कोशिश करैत रहब जे अलग अलग पंचायत अलग अलग गाँवमे जाकऽ ओतुका जे जमीनी हकीकत छै से अहाँ सब तक पहुँचाबैत रही। जे योजना सब जे छै से खाली कागजे पर काज कऽ रहल अछि, जमीन पर जे लोकके दिक्कत छै से ओहिना के ओहिना छै। सहयोगी राजीव चौधरी संग हम स्नेहा झा, बाबूबरही, मधुबनी।